रविंदर लगैया कते देर लगेतै किया ने गेलै ओते सटि गेलै गेलै गेलियै। धोती कुर्ता गमछा लऽ लेली लिअ। हँ। चलू तहन अहाँ सब नहिए मानबै। पिन नहीं मानब आइ, आइ पिन्हाइए के छोड़ब। अच्छा चलू हम पेरहै छी, ठीक छै। तऽ लिअ। धोती होइए ने पिन्हल? अयो धोती तऽ पेर लेबै, कुर्ता के केना कोचिएबै हम? धोती पिन्हू ना। आ धोती पिन्हू ने तऽ कुर्ता के कोचिया के सिखा देब ने। चलू आब धोती तऽ अहाँ पिन्ह लेलियै, धोती आब कुर्ता के व्यवस्था करू। हाँ, धोती पेर लेलियै हम। तऽ हाथ ऊपर करू ने यौ। लिअ। घुसा तऽ। अच्छा रुकू। हँ। कोना के ढुकाबै यौ? हैया हाथ छोड़ के घुसेबै। हँ। घुसा घुसा। ओए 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 कहाँ ढुकै यौ मुखिया जी? अरे रुकू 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 रुकू। अरे बाप रे, की बात? एक दिसन से पहिराउ ने यौ, चोट लगला आरे दर्द करै छै। ओ चोट लगा करैया। से बात है। रुकू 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 रुकू। हँ। सोच भऽ गेलियै ना? लिअ। सोच भेलै, आब नीक लागैया ने? हँ। लिअ पिन्हू, लिअ मुड़ी पकड़ू तऽ मुड़ी। लिअ। घुसा तऽ। हँ। ओए आहा, रुकू रुकू रुकू। दबा करू, दबा करू। आरो तोरी के। केना होइया अहाँके यौ? कमा है मुखिया जी यौ, एहि जमाना के मुखिया सब केना के पिन्है छलै? तहन अहाँ सबके नहि होइया बुझाइ। ई पकड़ू अहाँ। हँ। आ, ई पकड़ू अहाँ। हँ। आ, ई पकड़ू अहाँ। हँ लिअ। ई पकड़ू अहाँ। लिअ। ओए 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 भऽ गेलै। रुकू रुकू। भऽ गेलै। भऽ गेलै। आ, चोट के। ओए ओए देखियौ तऽ हमरा ये कमा हमरा कुर्ता पिन्हा देलियै। आब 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 भऽ गेल, आब जे छै हम भऽ गेल। हँ। यौ कनि पछाड़ी मुखिया जी यौ ई कथी केना भेलै यौ? नंगड़ी छै मुखिया जी के गाँव। आरो तोरी के नंगड़ी भऽ गेलै मुखिया जी। नहि चलू कोइ बात नहि। चलू चलू चलू। हँ। बटन लगा दियौ, रुकू। हँ भऽ गेल, आब भऽ गेल। आब रुकू यौ, ने, एखन कमी छै, शोभा तऽ ई दै छै। दियौ तऽ मुखिया जी। देखियौ एहि पर। आब आब कने देखियौ। एक मिनट कने देखियौ। देखियौ मुखिया जी के फिगर। आब ठीक लगै। आब मुखिया जी देखियौ तऽ। हँ, आब देखियौ तऽ कमा। लिअ, चलू आब बुझाइ छै ने मुखिया जी छियै। चलू मुखिया जी आब घुमै फिरै। हँ, तोरी के आब बुझाइ छै मुखिया जी आब संगे सब जाइ छै। दिन हँ। से नहि धोती कुर्ता पिन्हब। यौ ठेकेदार जी। हँ। तऽ हमरा सबके तऽ बेसी लेट भऽ गेलै, ओतऽ काम पड़ल छै। कते हेतै अहाँ सबके कथी कहै छै बा मुखिया जी खातिर देखियौ कते। देखियौ ना। ठीक है ठेकेदार कते साहब। देलियै। ठेकेदार साहब। ठीक छै, हम अबै छी। हेतै हेतै लिअ तऽ है। ठीक छै, ठीक। साँझ के भेटै छियै। अच्छा अच्छा। साँझ मे आबै ठीक छै। ओतै ठीक छै। आब। ठीक छै, अबै हेतै। ठीक छै ठीक छै। चलू मुखिया जी आब तऽ तबियत ठीक है। आब देखियौ तऽ आब पूरा मुखिया जी लगा देबै। हँ। आब हमहूँ चलै छियै तऽ लोक कहतै ने हँ कम से कम मुखिया जी के साथमे छै। हँ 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 सही बात। आयो तहन हमरा तऽ बुझाइया कि मैदान लगल जाइया यौ। की भेल यौ? आयो मैदान जकाँ बुझाइया। कहलहुँ एना करू ने, देखै छियै कतहु मैदानो करैवला कोनो गाछी वृक्षीमे देखै छियै मैदान करैवला सीन छै नहि छै, तैँ लऽ कऽ एना करू अहाँ जते भी गाछ छै ने हँ। सबके कटवा दियौ। हँ। आ लोक सब लऽ जेतै अपन जरना तरना फाड़ि के तहन भनसा करि लेतै, ठीक छै? आ सगतर अहाँ बाँस लगवा दियौ ठेकेदार, ठीक छै? एहि लऽ कऽ कि देखियौ गाँव घरके जे भी लोग छै ओकरा जे छै से अहाँके शौचालयोमे करैके लेल ठीक भऽ जेतै आओर खूँटा खूँटी लेल ठीक भऽ जेतै, ठीक छै? तैँ लऽ कऽ जते गाछ छै कटवा दियौ आओर सबमे बाँस लगवा दियौ। हँ, ई साल के जे बजट एतै ने हँ। सबके कटवा कऽ हँ, हँ। आ बाँस ताँस लगा देब। हँ। आ एहिमे से अहाँ कुछो नहि बताब, एहिमे से हम आधा पैसा राखब। अयो अहाँ तऽ तहन अरे जनताके अहाँ खून चूसि रहल छी, बार बार अहाँ खून चूसि रहल छी, तैयो हमरा नहि फरक पड़ैया, लेकिन हमरो मिलके तऽ काम करी अहाँ। सुनू तऽ सुनू तऽ अहाँके ओहि साल 25 लाख टाका देने छलहुँ ने? अच्छा। आँय, तऽ एहिमे अहूँ ने फेर लेबै। अखन हम आधा राखबै तऽ अहाँ कथी कहबै? 5 लाख तू राख, 25 लाख में 20 लाख। अरे मान लू अहाँ जे हमरा 25 लाख जे बचत वाला हमरा लग गेल रहै ओ बात सब छोड़ू, ओ बात नहि, सब नहि, बात सुन के लिअ, बात सुन छै। लिअ। हँ हँ, ई बात सब छोड़ि दियौ, हम ई हँ। काम कराबै, बजट पहिले आबऽ दियौ। अच्छा चलू ठीक। चलू। हम जे छै ने हमरा हे तेज भेल जाइए, हम जाइ छी बुझलियै? आगो बाहू ने मुखिया जी। नहि नहि नहि, हमरा जा दियौ। हे यौ मुखिया जी। रुकू, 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 रुकू। हे हे हे। आबै छी। यौ मुखिया जी हे। ई मुखिया छै ने कम खेतै तब ने एकर हैया खाइ छै। सबटा जनताके बजट आबै छै ने, सब खा लै छै। हमरा कहै छै हमरा अधो पैसा नहि दै छै। की कहब, कामो करला ने पैसा ऊपर होइ छै, तेहन मुखिया छै। आब गाम घरके छियै तऽ काम करऽ पड़ै छै। एनो लोक छै। आरो तोरी के मुखिया जी गेलै, अखन तक आयल नहि छै। आगो बा, कते देर लगाते। आबै छियै। हँ, चलि एलियै? हँ, चलि एलियै। अच्छा, सब कुछ ठीक छै ने? हँ। मोर मुखिया जी गन्हाइ कथिन यौ? कथी कान घुरबो ने? की भेल यौ? आगो बागो। अहाँके कहै छलियै, प्यारोमे लगल हम। मुखिया जी की करले है? हे, हमरा बर्दाश्त नहि हम। ठीक है, तऽ कथी देख के भागले यौ? बाप रे बा, हम कहै छलियै कुर्ता पैजामा नहि पहिरब, तऽ हमरा पहिरा देलक। हे भगवान! अहाँ सबके ई हमर मुखिया जी वाला वीडियो केहन लागल? अगर नीक लागल हैत तऽ प्लीज हमरा वीडियो के लाइक करम और कमेंट करम, सब्सक्राइब कर देबै, ललका बटन जे छै ओके दबा शेयर सेहो करब। ए नहि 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 भेल, आ कनि घंटियो जरूर दबेबै। हँ, बुझि गेलियै, घंटी दबा देबै। दबाइ लए नहि बिसरबै।